खाना तऽ बनाइए देलियै हन, कनि आब जंगल झाड़ छलै कऽ लै छियै, तकर बाद जे है बर्तन आर माजि देबै। सुनू ने। आ देख, हँ कहू ने। भऽ गेलै काज काम सब? भऽ गेलै। खाना खेली? हम खा लेली। ठीक ने, अहाँ जे लंच पैक कऽ देने रहियै हँ हँ सो धऽ लेलियै पर्स। धऽ लेलियै। हँ, हम जाइ छी आब, हमरा लेट होइ छै की। ठीक है। आ माय के नहि गेल? माय ओनी घूमे फिरे गेल है। जाइ छी कनिया। कहली कि कल पर हैया, कपड़ा माय हमर ओए। ड्यूटी जाइ छियै? हँ। चलि आउ, खैली? खेलके आ लंचो बना देली छल, सेहो धऽ दऽ देलियै हन, लऽ रे ले। रह दीते, हम अपने करती ने ई सब। छोड़ ना, आब की है, आब घर कोइ पर छियै बात तऽ हम नहि करबै तऽ के करतै? दूरा दरवाजा के काज करते रे बेटा, हम कऽ लीती अंगना घर के। ए, अगनो घर करबै माय, तऽ की अपन अगना कहतै घर के लोग करबै जे तऽ देखी के कनिया कमाइ छै तऽ घर वाला अंगना घर तऽ करै। किया नहि? अहाँ काहे टेंशन लै छियै से कहू? अरे परिवार में छियै ने, हिनकर घर द्वार नहि भेलै, हमर घर द्वार नहि भेलै, सएह ने। हमरा घर वाला के नौकरी नहि भेलै, हमरा भऽ गेलै। गे से तू तऽ जाइ छियै करही कमाइ चाहे लए। हमर घरवाली करे चाहे हम करे, तऽ एकरा तऽ हम करही नहि दै छियै। बुझिते छी, काम काज कऽ के आबे थकल कोनो हारल बात रहै है। नहि, लोग नहि बुझै छै बौआ रे, लोग तऽ पेहना लगाबे जानै छै, कहतै कि मौगी के कमाइ खाइ छै ताहि दुआरे कि दुनिया अंगना घर करै छै। तऽ एहिमे मौगी के कमाय मरद के कमाय देखियौ वाला की माय, बात भऽ लोक गेलै? के बात पर नहि जियल करथिन है ना। लोग के बात पर हमरा नहि जाइ घर छै, के कहऽ मैटर वाला छै, हम कहिए दै अपना छै, घर की के करै मैटर केना लऽ कऽ चलबै गे, ओ हम न अहाँ कोइ जानै। खाय ला दऽ देतौ अगर नहि हँ, कमेतै नहि। तऽ देतै? खाय ला आब हम एक काम चम्मच काज देबे खोजलियै नहि नहि मिललै, आब हमरा जहिया मिलतै तहिया होतै। घरवाली कमाइ है, कोइ कमाइ है ने, हम कमेतै तऽ घरवाली बैठल रहतै, चाहे घरवाली कमाइ है तऽ हम बैठल छी। ठीक पेटे छै, भरे कोनो से बात काम नहि। है। ठीक छै, माय, जाउ, लेट सुनथिन होइए, हँ, लेट हमरा होइए। लेट भऽ रहल छै, हँ। जाइ छियै, जे जेना हेतनि से अपन ठीक। आ खा लेथिन। ठीक छै। ठीक छै। ठीक है, जाउ। बाय। जाउ। ठीक, जाउ अहाँ। तो जो दूरा पर के काज कऽ दिहे, बुझले? आ हम अंगना घर के कऽ दै छी। ये करबे करबे, बुझलियै? आ कहलियौ कि हँ। एते जे अथी कऽ के आबै है, हँ। साँझमे कुछ बढ़िआँ चीज बना दिहे। जोन तऽ हटिया से लऽ अइहे। आँय? हटिया से लऽ अइहे, बना देबै। अच्छा ठीक है, हटिया से बना के आनि देबै। रखने रहबै की। हँ, किया दिक्कत है भी, अब मानि ले काम काज करे तबियते खराब भऽ गेलै, कुछ भइए जेतै तऽ फेर काम के आ करतै? ओकरे कमाइ पर घर चलै छै। वएह ने। तो जे बाहर भीतर चलि जेबही, ओहि पाइ से किछो जे होउ वाला जैतियै नहि नहि छै। कामे काज नहि मिले है। अखनी नौकरी ककरा भेटै छै? ककरो भेटै छै नौकरी? वएह तऽ आँय? बात है। केना केना कऽ के तऽ देखलही कि लोग तऽ जरे वाला जरे है कि ओकरा बहु के नौकरी भेटल है, बुझलही? ओहि दुआरे कुछ से कुछ कहैत होतू आ चाहे कहतू। हमरा दोसर के नहि बात किछो पर नहि कहैया चलै के। लोग, लेकिन सोचै छी कि कहीं कोनो बाजि देबै। तऽ बाजे ताहि दही। दुआरे कोनो बाजे दही। जो दूरा पर कर। ठीक हो। बढ़िआँ से इलाज कऽ दै छी यौ यौ। कथी भेलै काकी? जब भी जाय लगे छी तऽ तभी टोकि दै छियै। ओहो, जब भी जाइ कपड़ो छियै हमरा तब भी पेन्हने टोकि देने दै छियै। छियै, मने ई तऽ लफुआ जकाँ कपड़े पहिन कऽ जाइ छियै अभी अहाँ। बटमे लगबै छलै, अहाँ लफुआ टोकि सब देलियै, नहि हैं? बटम खोलि कऽ कथी जाइ है, लफुआ? तेनाहिते जाइ हैं? छियै। केकरो चलो लाइन करियौ मारै ने छियै? लफुआ। केकरो बेटी के लाइन मारै ए, छियै? लाइन हैं, मारबै तऽ छेड़ै हुनका छियै? छोड़ि देत, छेड़नाइ निकालि देत अहाँके, ककरो बेटी के, ककरो बेटी के तऽ करै कला छी। कहै उल्टा पुल्टा शरम नहि बोलै होइया हैं? एहन बात बजै है छी? कथी के हैं? शरम हैं? कहै छथि काकी आ लाइन मारै छथिन, दिमागे नहि काम तऽ करै कहै छनि छै कथी। फिट फाट है, तऽ कपड़ो नहि ठीके लगबै दै करै छी छियै। ने, कपड़ो नहि लगबऽ दै छी, लोक अंगने मे लगा लै छै कि लोक रस्ता पेरा बटम हँ, तऽ लगेने हम चलै हड़बड़ छै। में छलहुँ तऽ कपड़ा आँय? अभी पेनबे हम केलहुँ। ओतेक नहि जानै छी, बुझलियै? हमर पैसा दिअ, पैसा खाना पैसा के किया लेब? आँय, अपन माय बाप नहि छै? अपना खल्ला ढुकि गेलै? हँ, तऽ अपना कमाइ पर हैं? अपना कमाइ पर। जखनी शरम जाइ हेबे छी नहि रास्ता करै पर हन टोकि एको दे, दिन राजपति जखनी के जाय शरम टोकि कहाँ दे। के रहितन? कथी पैसा टोक देत? हँ, टोकब दे दे नहि। पैसा, जहिया कमायब आँय? ने तऽ दे दे पैसा। जहिया कमायब तहिया हमरा अखन चाही, हम असूल लेब, अहाँ टेंशन नहि लिअ। कथी? हँ, टेंशन हम लेबे नहि करै छी, अहाँ जैसन आदमी के हम टेंशन नहि असूल लै छियै। लेब, बुझलियै? नहि तऽ खेत मे ओते सुंदर गहूम यऽ, बुझलियै ने? हैत ने ए, तऽ कटबा लेब, भऽ गेलै। फसाइए देब आबि हमरा के खेती मे। हमरा फसाइए, चोरिये मे फसा माय देब। के लाल पादा नहि लेलकै हन फसेनहार, जे फसा लेतै हँ, ओकरा तऽ आ तऽ हम जायब हिम्मत, सीधे आ जायब खेती मे, फसाइए देब हम। सीधे अंदर कऽ दऽ एबै। हँ, बुझलियै? चोरी चोरी केने छी कि चोरी अंदर भेज केने देबै? छियै आँय? तहन अनका फंसा दै छथिन। बेईमान। गाले मोगी आ चोटे चढ़से गाले मर्दावा छै फेर बुझाइया। का गलगर बोलू नहि बलगर ज्यादा से जीत गुस्सा जाइ नहि सब दिलाउ चीज हमरा, मे। नहि तऽ जे गालक से नहि कऽ बले देब, घर कथी पर कऽ जाके देबियौ? बेइज्जत कऽ की देब। कऽ देबियौ? की अहाँके कथी हिम्मत है करे के से कहू ने पंचायत पहिले। बैठायब ज्यादा बोलब ए, तऽ। हम हँ। ही पंचायत बैठायब, मुखिया हँ। सरपंच के जाउ, सब के, मुखिया वार्ड सरपंच सदस्य के अहाँके सब के। चिन्है है? के नहि अहाँके चिन्है? हँ, मुँहे नहि लगबै। एहि जाउ, जाउ, जाउ। खोर के चिन्है छै, चटनाहर के चिन्है। अरे बाप। मैडम जी। हँ। भऽ गेलै ड्यूटी खतम? भऽ गेलै। आँय? कथी? वएह तऽ कहलहुँ, आओर सब बढ़िआँ छियै? जा, हम नहि केना बढ़िआँ रहबै? हमर काम कोन? घरमे खेनाइ पिनाइ आ घरके बाद स्कूलमे जेनाइ, आओर बच्चा सबके घरवलाके? पढ़ेनाइ। झाड़ू घर लगाउ, खाना बनाउ, कपड़ा खींचू, इएह ई की संस्कार बाजि सब रहल छी? पढ़ि लिख के इएह सब करै छी। कथी हम पढ़ि लिख कऽ करै छी? अगर एगो मर्द बाहर परदेश जाइ छै खटै लए, चाहे नौकरी पर जाइ छै, तऽ ओकर घरवाली घरमे सारा चीज कऽ कऽ रखै छै कि नहि रखै छै? तऽ घरवाली नौकर भऽ गेलै? आँय, आ एगो घरवाला लेडीज कथी का भऽ काम गेलै? है, अहाँ कुछो ड्यूटी करियौ, अच्छा। सरकारी कोनो जॉब करियौ, लेकिन मर्दके कनि दोसर रोजगार लगा दियौ, कहीं बाहरे भेज दियौ, कहीं कहीं कहियो 10 गो विद्यार्थीके ट्यूशने पढ़ेतै। आइ कहबै घरके सब काज धन्धा कऽ के रख, हम आबै छियौ ड्यूटीसँ, ई तरीका भेलै? ई पहिले जमाना आब नहि रहि गेलै है ई ने। कोन जमाना भेलै? जमानामे परिवर्तन भऽ गेलै। आब नया सिस्टम, नया जमाना अयलै हन। आओर वैसे भी पति पत्नी एक परिवार छै आ और परिवारमे दुख सुखमे शामिल नहि रहतै तऽ ओ परिवार कोन कामके? आइ हम अगर बाहर कमाइ लए जाइ छी तऽ हमर घरवला घर सम्हारै छै, तऽ ओहिमे ई भेलै घटिया घर काम सम्हारके कथी? बात? काल्हि दूगो धिया पुता, धिया पुताके तू गन्दा खींच, कपड़ा खींच, ई भेलै? शोभा देतै ई? हैं? एक टीचर घरमे अहाँके शोभा जे नहि मोगिया दैए, लेकिन बना कऽ हमरा रखबै अपना हस्बैंडके, यानी घरवला के। मोगियाहा अहाँ हेब। बुझलियै? हमर घरवला किया मोगियाहा रहत? ओकरा तऽ अहाँ बना देलियै। अहाँ मोगियाहा हेब, हमर घरवला किया रहत मोगियाहा? हमरा जब घरमे रहै छी हम, तब जते काल हम फ्री रहै छी, हम अपन काज करै छी। अखन हमरा इसकुलके एते मने फाइल रहैए सब लिखै लए, पढ़ै लए, तऽ हमर घरवला बुझैए जे हमर घरवाली दिन राति कागजके अथीमे परेशानी परेशान भेल रहैए, तऽ अपन काज करै छै, घरके खाना पीना। एक आँय? तऽ स्कूल मोगियाहा भऽ गेलै? एक स्कूल में टीचर अभी 8 गो 10 से कम नहीं रहे है। सब भार अहीं पर नहीं देने हो, सब देखियौ, बांट ले है। अगर बुझलियै? 10 गो टीचर छै तऽ 10 गो के तनखो ने सरकार दै छै, तऽ 10 गो के कामो ने दिअ पड़ै छै। देखियौ, कऽ कऽ अहाँ सब बहुते है टीचर, अहाँके महिला टीचर, लेकिन एना नहि होइ है जेना अहाँ करै छियै। एगो ओकरा बात कहू? दब दबा के रखने छियै। अहाँ सन सन सोच वाला जे समाज में आदमी जे रहै छै ने, उहे एहि समाज के आगे नहि देखियौ, बढ़ऽ दै छै। दोसर तेसर देखे देखांस पर जैसे ओहो सबके तऽ हमहूँ घरवला काम करायब। सही बात। और भी यहाँ सन टीचर है क्या गो। सही अगर बात। अहाँ वाला बात अगर मालूम भऽ जाय तऽ हमरा मालूम भऽ गेलै की, बुझलियै? और दोसर तेसर के मालूम भऽ जाय, ओ कहत ओ सौंसे दुनिया के फन्नी ठिका चिनी लऽ जे कऽ है हम से नहि चलल छी। टीचर अपना घर वाला से कपड़ा खिंचावे है, हाँ, तऽ बर्तन बासन करवे है। सौंसे दुनिया के लोग के हम ठिका आबै छी। अरे बाप, मैडम जी। हाँ। भऽ गेलै ड्यूटी खतम? भऽ गेलै। आँय? वएह तऽ कहलहुँ। आओर सब बढ़िआँ छियै? जा, हम नहि केना बढ़िआँ रहबै? हमर काम कोन? घरमे खेनाइ पिनाइ आ घर के बाद स्कूल में जेनाइ, आओर बच्चा घरवला सबके के? पढ़ेनाइ। झाड़ू लगाओ, खाना बनाओ, कपड़ा खींचू, इएह ई की संस्कार बाजि तऽ रहल छी? पढ़ि लिख के इएह सब करै छी। कथी हम पढ़ि लिख कऽ करै छी? अगर एगो मर्द बाहर परदेश जाइ छै खटै लए, चाहे नौकरी पर जाइ छै, तऽ ओकर घरवाली घरमे सारा चीज कऽ कऽ रखै छै कि नहि रखै छै? तऽ घरवाली नौकर भऽ गेलै? आँय, आ अरे ओ घरवाला लेडीज कथी का भऽ काम गेलै? है। अहाँ कुछो ड्यूटी करियौ, सरकारी कोनो जॉब करियौ, लेकिन मर्द के कनि दोसर रोजगार लगा दियौ, कहीं बाहरे भेज दियौ। कहीं कहियो 10 गो विद्यार्थीके ट्यूशने पढ़ेतै। आइ कहबै घरके सब काज धन्धा कऽ के रख, हम आबै छियौ ड्यूटीसँ, ई तरीका भेलै? ई पहिले जमाना आब नहि रहि गेलै है ई ने। कोन जमाना भेलै? जमानामे परिवर्तन भऽ गेलै। आब नया सिस्टम, नया जमाना अयलै हन। आओर वैसे भी पति पत्नी एक परिवार छै आ और परिवारमे दुख सुखमे शामिल नहि रहतै तऽ ओ परिवार कोन कामके? आइ हम अगर बाहर कमाइ लए जाइ छी तऽ हमर घरवला घर सम्हारै छै, तऽ ओहिमे ई भेलै घटिया घर काम सम्हारके बात? कथी? काल्हि दूगो धिया पुता, धिया पुताके तू गन्दा खींच, कपड़ा खींच, ई भेलै? शोभा देतै ई? हैं? एक टीचर घरमे अहाँके शोभा जे नहि दैए, मोगिया लेकिन बना कऽ हमरा रखबै अपना हस्बैंडके, यानी घरवला के। मोगियाहा अहाँ हेब। बुझलियै? हमर घरवला किया मोगियाहा रहत? ओकरा तऽ अहाँ बना देलियै। अहाँ मोगियाहा हेब, हमर घरवला किया रहत मोगियाहा? हमरा जब घरमे रहै छी हम, तब जते काल हम फ्री रहै छी, हम अपन काज करै छी। अखन हमरा इसकुलके एते मने फाइल रहैए सब लिखै लए, पढ़ै लए, तऽ हमर घरवला बुझैए जे हमर घरवाली दिन राति कागजके अथीमे परेशानी परेशान भेल रहैए, तऽ अपन काज करै छै, घरके खाना पीना। आँय? एक तऽ स्कूल मोगियाहा भऽ गेलै? एक स्कूल में टीचर अभी 8 गो 10 से कम नहीं रहे है। सब भार अहीं पर नहीं देने हो, सब देखियौ, बांट ले है। अगर बुझलियै? 10 गो टीचर छै तऽ 10 गो के तनखो ने सरकार दै छै, तऽ 10 गो के कामो ने दिअ पड़ै छै। देखियौ, कऽ कऽ अहाँ सब बहुते है टीचर, अहाँके महिला टीचर, लेकिन एना नहि होइ है जेना अहाँ करै छियै। एगो ओकरा बात कहू? दब दबा के रखने छियै। अहाँ सन सन सोच वाला जे समाज में आदमी जे रहै छै ने, उहे एहि समाज के आगे नहि देखियौ, बढ़ऽ दै छै। दोसर तेसर देखे देखांस पर जैसे ओहो सबके तऽ हमहूँ घरवला काम करायब। सही बात। और भी यहाँ सन टीचर है क्या गो। सही अगर बात। अहाँ वाला बात अगर मालूम भऽ जाय तऽ हमरा मालूम भऽ गेलै की, बुझलियै? और दोसर तेसर के मालूम भऽ जाय, ओ कहत ओ सौंसे दुनिया के फन्नी ठिका लऽ चिनी कऽ जे है हम नहि से चलल छी। टीचर जाइ छियै कहै लए, कहबै तऽ लड़तै। नीक बात लोक कहै छै तऽ खराब लगै छै। पर्दा सरियाबै छै तऽ एम्हर आबौथ। की हाल? बैसू ने। ठीक छै। ई ठीक छथिन? हँ, बड़ नीक। आ सुनत ने, कनिया कतऽ छै? ड्यूटी गेलै। ड्यूटी हँ। गेलै? एखन आबऽके बेर कनि देर बाद हेबे करतै। की कोनो आब काज छलै? देखथुन, बौआ कते नीक कमाइ छलखिन आँय, तऽ बौआके नहि अथी केलखिन आ कनियाके कैला भेज देलखिन। से समय खराब बीतै छै, जुग जमाना खराब बीतै छै, ककर मोन कतऽ जाइ है से जनै छथिन, से कहू। देखियौ, ई कोनो बात आँय? भेलै? जुग जमाना कतऽ से कतऽ गेलै, अहाँके सोच अखन एतै है। देखियौ, हमर सोच नहि एतऽ छै, ई बात नहि बुझै छथिन। ककरो बुझलखिन? ककरो मौगी के बहिन के तऽ कहै छी जे नौकरी चाकरी होबे नहि करै छै। हँ। हम तऽ कहै छी, हमर पुतोह देखऽ मे खूब खूबसूरती नहि भेलै, लेकिन काटहु वाला तऽ नहि छी। पढ़ल लिखल छलैया तऽ नौकरी भऽ गेलैया। फेस भगवान के बनायल छै सबके, बुझलखिन? तऽ नौकरी चाकरी भऽ गेलैया तऽ ठीके छी। अभी एकटा बेटा यऽ, दिल्ली बम्बे रहै छलैया तऽ घरमे असगर हमहूँ रहै छलियै, पुतोहो रहै छलै। नौकरी भऽ गेलै तऽ बेटो एतै यऽ, हमहूँ एतै छी आ बड़ सुख से छी, कोनो दिक्कत नहि। देखथुन, दिक्कत नहि छै, ई बात हम बुझलियै। 2 रुपैआके आमद होइ छै तऽ लोकके घरमे नहि दिक्कत रहै छै। आँय, लेकिन देखथुन कनियाके जे भेज देलखिन, हम ई कहै छियनि जे जमाना खराब छै, कखन मोन कतऽ कखन जाइ छै से केओ नहि जनै छै। अहाँ कहऽ की चाहै छी कि हमर पुतोह आब कहै छी जे बैग टांग के ड्यूटी करऽ गेलै तऽ आब ओ छौड़ा मनसा के बीच में रहतै तऽ ओ गलते भऽ गेलै? देखियौ, कहके मतलब इएह नहीं अहाँके? छौड़ा मनसा के बीच में रहतै तऽ गलत नहि हेतै, लेकिन तैयो आदमी गलत भऽ जाइ है, घरे में बैसल आदमी गलत भऽ जाइ छै। देखियौ, 2 लाख के बात कहलियै यहाँ, करऽ वाला कुकर्म तऽ घरो में बैसल कऽ लै छै, लेकिन हमर पुतोह जे इंसान छै तऽ चानी बन के गाँव में जाइ छै, ड्यूटी कऽ के अबै छै। विश्वास छन, ई संगे जाइ छथिन जे ओ की करतै। है के अपना मौगी के संगे जाइ छै, के अपना पुतोह के संगे जाइ छै? हम संगे संगे लागल जाइए, कोई ने संगे जाइ छै। लेकिन कनिया के जे नौकरी धरा देलखिन से गलत केलखिन। आ हिनकर कनिया केलकै हन, काल्हि हमरो दियादनी कहते, परसू फुचको के कनिया कहते जे हमहूँ। है ककर की कहते से हम नहीं जानै छी, हमर की करै छी से हम देखबै ना। हमर की करै छै तऽ कथी ले जा देलखिन? अहाँ सब अपना दियादनी के, अपना दियादनी के, अपना पुतोह के संस्कार देथिन तखन ना, से पहिले कहत ना। हम तऽ संस्कार देबे करब, लेकिन हिनकर देखौस कहै छै जे हम लगा के तऽ लोक के प्रवचन सुनाबऽ ले जाउ। हमरा कथी सुनबै? हमरा बहुते काज ये, खाना बनाए काज हमरा नहीं है। हां जाउ, काज करे हम, जाउ जाउ काज करू। पंचायती करे आयल, हमरा पुतोह के नौकरी भेलै तऽ बहुते के 30 मारल है। कथी के गलत? ककर ककर मौगी नहीं कमाई है? ककर बेटी नहीं कमाई है? हमर मुंह में हेक देलकै? ककरो भतार के मुंह में हेक देलकै? एक खुर्चा नून लाबऽ जेबै तऽ भतार मरि जाइए, ससुर मरि जाइए, ससुर पूरा खानदान मरि। हमर पुतोह कमाइ जाइए तऽ हिनका कहै छै जे भथियान टहरा लगलै। भागाना निर्लज्जी कहाँ के रहै? निर्लज्जी पति नहीं कहै छै। पुतोह के, पुतोह के कमाई खाइ छियै। हमर पुतोह भर चोता तोरा भतार के लोल में हगै छै। आग झाड़ दे तो अपना लोल में हगा लिया, से के लोल में हगा लिया, भतारे के लोल में हगा लिया, भतारे के लोल में हगावे ला आबे कैले है। कहाँ के रहते? कुत्ता भाग जा, कुत्ता भाग जा, सात बार लाज हो निर्लज्जी नटुआ कहीं भाग न तऽ भाथिया तोरा सरकार हो गया ना इतना की कहलू? हां काका, की हाल चाल? गीत उत गाबै एकदम टनाटन जा रहल छै, की बात? ओ टनाटन तऽ की दुख में रहो? दुख में नहीं, हम तो अब तो की कहियो तोरा हो। की कहियो मतलब? कहे जे घर वाली बोलो मास्टरनी। हां, हम तो घरे में रहब हो। की कहला जा? झाड़ू हमर पोछा लगेबे, कपड़ा खींचबे, घरे में रहबे। तऽ जा, तऽ एहिमे कोन बेजा बात है हो? अब काका अपन घर के काम है तो करबे। हमर कनिया कमाया, हम नहीं कमाइ छियै तऽ ओहो काम नहीं करू? अगर दू तरफ से काम कर, दू तरफ से आमदनी होते होबाके चाही। तऽ फेर? लेकिन हमरा काम ताम नहीं भेटे है, बुझल है? ताबे हमर घर वाली अपन काम करे है, हम घर काम के, घर के काम काज देख लै लोक आर छियै। कहै छै, बाप रे, कालू तऽ भऽ गेलै बीबी के नौकर। ए तऽ एहिमे नौकर वाला कोन बात है? झाड़ुओ मारै छौ, सुनै छौ, कपड़ो खींचै छौ। ओ अरे बा, नुओ खींचै छौ, साड़ियो हो। अब मत हमरा तऽ तारा। पहिला हफ्ता लगे। ओ हमर घर वाली है, हम घर वाली के दुनिया सहे ब्लाउज खींची तऽ ओहिसँ दोसर के की जाए? बात कर ना, हाँ। मालिशो कऽ देल कर राति। हौ तू कहै छ, कह दै छियै हौ, मालिशो कह दै छियै। कऽ दै छौ झोला ने? के, तब की? बाप रे, गुड छौ तू। तब की? बाइस और की चाहे हो? हाँ, चल डूब के मर जा। ए एहिमे शर्म के की बात है? हैं? नौकर बन है बीबी के। ओ अच्छा अच्छा ई कह ना कि तोरा आर के पुतोह के तऽ नौकरी चाकरी मिलै नहीं है हाँ। आ भेल नहीं तऽ उल्टे हमरा अपन दबारे छ आ कहै छ। तब तो नीक उपरा। बात कहै छै उपरा, एहि दुआरे से सतर्क भऽ जा। एहिमे सतर्क तोरे के की बात देखाउ है? से और ककरो जे नौकरी मिलते गाँव में नया नया में, हाँ। ओहो सब तोरे नहीं तऽ नौकर बना के रखते घर वाला के, बुझि गेल? हँ, पगला एहि लऽ गेला। कऽ देखऽ, हौ। बाहर चलि जा, 10 सही ट्यूशन कहल पकड़ला जाय। बच्चा सबके आ टाइम टेबुल जैसे अपनो टाइम एंगेज करो आ घर में एंगेज करो, करै कोई छियै। फायदा नहि होतो। लेकिन पुराना ख्यालात में जे अखन तक जी रहल छ न से गलत कर रहल छ, बुझल? कोनो पुराना ख्याल तो नीक बात कहै छै, अगर तोरा खराब लगऽ तऽ हमर बात वापस कर तऽ दे। अभी के समय में तऽ खराबे बात है। हमर बात वापस कर हो दे। कनिया नहि अच्छा काम लगत। करे है तऽ ई खराबे बात न तू अथी कह छ कि किया काम करे हो? अरे काम करे उ बढ़िया बात है। हाँ। बुझि गेल? लेकिन तोरा जे नौकरी बना के रखने घर में घुरिया के, ए उ अच्छा बात तऽ नहि। की काम नहीं करू? आ कहीं बुझ जा, सुधरेला मने मने बुझ गेल। जेकर पैसा लेल खाली टोकैत रहै काकी, लाली काकी। हाँ बौआ, की नीक छै ना? हाँ, हम नीक छी, अहाँ केहन छी? ठीक छी। आँय काकी। हाँ। ई सब ठीक होइ है गाँव की समाज? भेलै? आँय, अहाँके पुतहु नौकरी करे तऽ बेटा के देखै छी मौगियाहबा जाके घर के काम अरे करे। दै बाप, है। हमर बेटा मौगियाहबा जकाँ काज करै छै? घर अंगना के काज केलकै तऽ मौगियाहबा भऽ गेलै, आ हमर पुतोह जाइ छै बाहरा काज आँय करे तऽ तऽ की भऽ गेलै, कुकर्मी भऽ घर गेलै? अंगना बाहर है, ई सब आँय? ठीक होइए? आँय? बेटा घर से अंगना करवाबै बाहर। छियै। तऽ तोरा नहि मन होइ छौ तऽ तू अपना घर में नहीं करिय। हमरा बेटा पुतोह के जहिना मन होती तेरा कोनो गलत काज नहीं करै छी जे हम बीतल कथी जाउ। गलत काज नहि करे, काम छोड़बा हमर दै पर छियै ओ आ घर के काम के चूल्ही नहि अंगना कहै छै। करबाबै छियै। हमरा पुतोह के नौकरी भऽ गेल तऽ बहुत के टीस मार छै, एहिना चुंगलियो कहै छल हमरा कथी धोचिया हमरा टीस जलबल मारती? जाय पुतोह कमाई आ बेटा के बैसने छी। अच्छा बात आँय? कहै छी तऽ लगे है हाँ, ना। बड़ा अच्छा बात कहै छै। पुतोह कहै जाइ है छै ना, डिंग डोंग करैत है। ए, आब आबे हमरा सामने के जनमल छड़ा हमरे ई की कहै छै डिम्हा देखाबऽ लागल की रे। माने बेजाय बात कहै छी तऽ बेजाय लगे है। हाँ बेजाय कहै छै ने तऽ की नीक कहै छै। तऽ काला नहि नौकरी लगबाबै आँय? छी बेटा के, काला अपना नहि लगबाबै भौजाई के नहीं लगलौ ना तऽ ई दुआरे पर फेर- परमार झहरै फेर छै, कहै छै एन्ना हम- बाज एन्ना। फेर कहियो हम हमरा ए, भौजाई पर अंगुरी नहि नहीं कहू। देखाइए। कथी? तोर बाप तऽ हमरा लग आँखे नहीं देखाइ हम अपन आ भौजाई तों के अंगुरी करा देखेबे रे बदल खसुआ। नौकरी टाकी लगाबै। वाला रे फौती फेर गाली वाला। नहि दू कहि दै छी। फेर कहि दै छियौ हमर चप्पल भौजाई छै, निकाल हम बौआ काला रंग नौकरी लगबौ। हाँ, हमर अहाँ- पुतोह अहाँ सर्विस जाके- करै छै हाँ? तऽ टीस मारै छै। हाँ, तऽ गाँव में बहुतो के टीस मारै छै, कहिया ई ततऽ से होतै फरिया तऽ लेतै। अहाँके जो। पुतोह जाइ है नौकरी करे तऽ हमरा किया हाँ टीस रे, मारतै, हाँ? अब किया टीस मारतै? तोरा भौजाई के नहीं भेल, 4 लाख रुपैयो ठग लेलकौ घूस वाला, आ नहीं जे भेल तऽ केना नहीं टीस हाँ, तऽ मारतै? हमर भैया हमरा पुतोह लगेबो के नहि अहिना करतै भऽ गेल। नौकरी। हम भौजाई के नौकरी छूटलै नहि, लगेबे नहि केलियै, नौकरिये नहि देलियै। कहै छै चल ना आबे तऽ अंगने टेढ़ हो कथी गेलै। अंगना टेढ़, हाँ? न कहै छै। बेटा जो के जो नाम काज कर। मौगिया मौगियावा बेटा के हाँ, बना के मौगियावा रखबै। छै। बेजा। तो अपना बहिन से बियाह करा दिए फेर मौगियावा कहबै, के, उल्टा बुझली? पुल्टा बोलू ने। फेर कहि दै छै उल्टा पुल्टा तो नहीं हमरा सुन। बहिन के किया कहलियै, हाँ? ओ तू हमरा बेटा के कहबे, हमरा पुतोह के हाँ, कहबे, आ तोरा अहाँके के नहीं बेटा कहबौ। मौगियावा मौगियावा। तो मौगियावा, तोर बाप मौगियावा, तोर सात हाँ। खानदान मौगियावा। फेर गाली नहि दू। भागा ना तऽ मुँहे दोगला नहि लगाबै। पोहक पोता के बेटा फेर- ठोक देलक। फेर मुँह- फेर बेजाय बात बोलै छी तऽ लऽ गेल। कथी? हाँ एगो बात कहै के छौ। की? अरे लाली काकी न है, हाँ देखबे कर छी ओकर बेटा जे मौगियाबा के तरह चूल्ही अंगना करे, घर अंगना अरे, उ करे। तऽ चूल्हियो नीपे है आ पुतोह खानो के बनबे नौकरी है। भेजे, घरवाली के नौकरी भेजे, अपने घर अंगना मौगियाबा के तरह करे। ओहे जे कहलिए लाली काकी के से हमरे से झगड़ा करे। अरे वो एके टांग में नाचे लगा। अच्छा बात कभी तऽ जेहन दिन एतै बेटा के बाहर हमरा नहि बहिन से, हमरा बहिन के बेइज्जत करे है, आँय? ई सब कोनो अथी हलै? गारि आर देलक है उल्टा। हाँ गाड़ी देलकै हमरा। जाइ छियै पप्पा मम्मी के कहे, झगड़ा करबै। अच्छा झगड़ा उगड़ा नहि करे के, ओकर बोलिए ओहन है, उ झगड़ा होइए है और झगड़ा जे बढ़ि जेतै। अच्छा बात न कहलियै कि बेटा के नौकरी पर ई भेजू। बात तऽ हमरो भेटल रहै, हमहूँ कहलियै कालू के एहन दिन नहि थे मौगिया नहि बन, कम से कम 10 गो बच्चा के ट्यूशनो पढ़ा आ दुनू टाइम रहबे लागल। ओकरा आ ई तऽ मोन कथी लागल। मौगी के कपड़ा खींचै छै, हम सेहो समझेलियै। लेकिन बे तोहूँ कहलियै ओ कहलियै ओकरा माय के, कलुआ भैया तऽ मिललै नहि ना। उ तऽ नट्टी ने नट्टी, ओकरा से मुँह नहि लगेला बढ़िया है, नहि तऽ उ तुरंत मारू लगे। अभी मारे लगते, हम भागि गेलहुँ, हम झगड़ा नहि नहि भागि गेला, केलियै। परहेज केला, बढ़िया बात केला। आ कलुआ भैया केहन बहू के कमाए खाए है, करते आँय? की मजबूरी केहन है। शरम लगे ओकरा है? काम ताम कतौ नहीं मिले है ने, बुझ गेलही, ताहि लऽ के जे से उ अब करते की काम मजबूरी काला है। काम काला नहीं मिलते। हमरा पप्पा जरे नहीं चल जेते राजमिस्त्री में काम करे, आँय? उ बात अरे कोढ़िया बैल के फुफकार होय है, कोढ़िया है वो से दू कराहो तो निमहे छी ने, हाँ, निमहे तऽ छी ने, निमहे छी ने। कोढ़िया बैल तऽ से है, बात। तब ना मौगी के कमाए खाए है, साया खींचे है। ठीक है। ठीक है काका, हम जाइ छी। बहिन कह जे चूल्ही चौका करै छियौ, लेकिन बड सुख में छियौ, बड सुख में पुतोह के कमाई। तू बतिया छी, जकर डर छलै से भेल नहि। बहिन रखै छियौ, बुझाइ महींस खुल गेलै हमर गे, हमर खाची की कहै छै। जे की कहियौ, जुलुम भऽ गेलौ। रे की भेलै, महींस खुल गेलै? जे महींस नहि खुललौ, पुतोह खुलि गेलौ। मतलब? जे 2 घंटा पहिले कहाँ दन प्रिंसिपल जरे भागि गेलै हन। दैब रे दैब। नाश भऽ गेलौ। रे की कहै छै रे? जते सही बात फिरी छी। सही नहि तऽ झूठे है। आइ हमरा अरे गाँव के लोक सब बाबा, कहलक हन, जे भागे गाँव देखलकै के लोक काज। कहिते चलैया कि अहाँके पुतोह एहन ओहन कमाइ लए पठेने छी। आब ले बाप रे बा। बड कहै छली कि जाय दी, फ्री छोड़, फ्री छोड़, रे रे। काम काज कर। अखने मौसी के फोन आयल छल, कहलकै नीक छै ने, सुख से छै ने। कहलियै बौआ के बहुत सुख से छै, पुतोह के कमाइ खाइ छै, लेकिन नीक छी, लोक नीक धर नहीं कहैया, लेकिन आब तैयो की सुख करबी, से आब छी। गाँव घर में केना हे मुँह देबै भगवान, से हे बता। भगवान। केना हम बस देखेबै कहै मौआ, छलियै केना तू हमरा, देखेबी? लड़ै छलियै सबसे, सब कहै छलियै हमरा पुतोह एक दिन देखबे ने ओने भऽ जायत। रे कहिया आइ बबुआ। ये आइए जे 2 बजे से नहीं आबै छलै तऽ हम कनि टहललियै कि किया नहि आबि रहलै, तब हमरा कोइ कहलक कि एना एना बात है जे भागि गेला। चल ना, चल ना, पता लगबै छी। खोजही तऽ पड़बे करतै, चल। चल ना, चल ना। आ।